डिम डिम डमरू शिव बजाबती, नाग छोरन फुफकार। नांगर बसहा पर में देखलो, शिव छति भेल सवार। कोना हे कोना ब्याह हेतै बुढ़ बरिसा एहन सुकुमारी के। कोना ब्याह हेतै बुढ़ बरिसा एहन सुकुमारी के। अपने समस्त मैथिल श्रोता के हम राम बाबू झा प्रणाम करै छी, नमस्कार करै छी और अपने सबके सूचित कर रहल छी जे मधेपुर प्रखंड के अंतर्गत रुपौली गाम में महादेव स्थान में महाशिवरात्रि के शुभ अवसर पर नवाह संकीर्तन समारोह के अवसर पर महाशिवरात्रि के दिन आबि रहल छी अपन गीत संगीत लऽ कऽ। अतः अपने समस्त श्रोता सँ, अगल बगल के श्रोता सँ निवेदन अछि, आग्रह अछि जे अहाँ सब आबी और एहि सांस्कृतिक कार्यक्रम के सफल बनाबी और गीत संगीत के आनंद उठाबी। जय मिथिला, जय मैथिली।